यो मलभगिया के बाबू कतऽ गेलियै यो? ई बुढ़बा कखनो नहि चैन से बैठे छै, हरदम एने ओने छिछियाइते रहे छै। कतऽ चलि गेलै ई बुढ़बा? कहलियै दाइ एहिठाम भरजुतिया पुरै लए जाय ल, सेहो नहि गेलै। शामो आबै वाला छै, आइ बुढ़बा के आबै दीही। दादी गा दादी दादी ग मलभगिया दीदी न देखी ने तोरा बाबा कहलियो हन आई भरजुतिया में जाय, ओहो में नहीं गेलै। आबै शामा में कहै छियै जाय जैते तब ने एतै। हम तऽ दादी भरजुतिया में नहीं गेलै तऽ की भए गेलै, शामा में कहीं दीदी के एतै, शामा में कहीं दीदी। तोरा तऽ हम बुढ़बा दिमाग चाटबे करै छै, इहो दिमाग चाटे जाइ छै ना। गे मलभगिया के में एक लोटा पानि ला न। ई बुढ़बा तोरा जे कहलिया अपना बेटी मलभगिया एठन जाय ले, से तू नहीं गेलह, भरि दिन छिछियाल बोखायल घुरै छ। मोर बा छोड़ ने छोड़ ने छोड़ दो भाई गे छोड़ ने। आब तऽ शामो चलि एलै, अखनो तोरा मुरही के बोरा लए के दै छियै, जेबहो कि नहि जेबहो? अच्छा ठीक छै, ला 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 अखन जाइ छी, अखन जाइ छौ। सब गौवा समाज के लोग घिनबैत रहैया, कहियो ई बुढ़बा जाय के नहीं नाम लैया। ई मुनसा कते हल्ला करे छै, हैया ले। बाप रे बाप, देखी त मौगी का एनाहितो करल जाय छै। बहिन चोद बुढ़ारी में मारि देलक हमरा। ले कपार पर और सीधा चलते रहा। हो भाई जाय छियै। सार छोरा के कहलिए सानी लगबै ल, सानी नहीं लगेलकै हन, गया अभी तक भूखले छै हमर। अच्छा जाइ छै देखबै, पकड़ा जेतै तऽ गतर गतर के ससारि देबै। जा रहल छी हम। गैम्या गैम्या देखी त सुबह से शाम भ गेलै, लेकिन हमर दादा के नहीं देखे छियै, नहीं मर्दावे के देखे छियै, नहीं छौरे के देखे छियै। हमर तऽ कपार जरल रहे से मर्दावा से गजपिया भंगपिया से शादी भ गेलै। इहो छौरा के देखे छियै, छौरे से नहीं खेलल घुरै छै। अंगना में कते जंगल छै। हम कहै सबसे पहिले हम अंगना घर बाहर लै छियै, तब छौरा के बोला के तोरा बाप के खोजै लए भेजली। फेकना छी रे यो बोल कट्टा, हमरा दिमाग चाट के रख दैयन। अरे फेकना छी रे। हाँ गे मैं की कहली? अरे तू कतऽ रही तेखान से? तेखान से हम चिल्लाबै छी, कतऽ रही तू? आय देख हल्ला करत हमर कोन सुखा गेल। कतऽ रही रे छोरा? दिमाग नहि छै तोरा? हम आधा कथी चाटै छी, जेने तू छी तेने तोर बाप छ। हमरा की पता कतऽ छौ नहि छौ, गजरी नसेरी चोका तो गाजा भांग पिए त तू। जो हम तोरा कहै छी जो बोले नहीं, जतऽ है तुम्हार दाबा ओतऽ से खोज के नेने आ। देखी त बहुते टाइम भ गेल, अखन हम गा के अथी सानियो नहीं लगेली जवान के। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूं। कने गेलिए रामचंद्रा वाली, कने गेलिए? यौ की कहै छियै? ए हमरे कहै छै की कहै छै? छोरा कतऽ गेलै? ई लकवा वाला हम छोरा के भेजलियै एकरा खोजै ला, ई छोरा के खोजै छै। मैं के बहुत नहीं भटलू, ई सार भैया छै रे। तोरा कहलियो सानी लगाबै लेल, कतऽ गेल रे? आ रुक तोरा बाप से भेंट करबै छियो। बाप तऽ तोरा छौ। तोरा कहलियो सानी लगबै, कतऽ रे कतऽ रे? अरे तोरा तोरा हाथ मार देलकै। आय दिमाग नहीं रहक। आय दस दुनिया में एकटा मांगल चंगल बेटा एहन हनुमान जी बस मांगल आ सेकरा मारे छै बोलकर दिमाग नहीं। हनुमान जी की कहली? हनुमान जी ता ए हनुमान जी बाबा त अपने ब्रह्मचर्य छै, तोरा बेटा दने घुरे छ। हम कबूला करे त कबूला के मन कबूला पूरा कर लगते एगो बेटा भेले। यार या इच्छा दिमाग जाओ। हां भगवान से तें न तोरा मारैत रहे छियो। टाइम पर जे सानी लगा देती तो तोरा हम मारती हो। ठीक है त कहै छै तोर पापा, तोर पापा के बात किया नहीं मानै छियै? ई त कते मार मारलको तोरा, ई त गाल आर फोड़ देलको न तोरा, कते मार। ठीक है मम्मी, आइ दिन से हम सब बात मान। फेकना फेकना जाके देखी त दरवाजा पर कोई चिल्ला रहल छै रे, कोई बोला रहल छै, जाके देखी त के छियै। अपना सब तीनू प्राणी के कोई चैन से नहीं बैठे दै छै, कोई ने कोई हाक दैते रहे। ठीके कहै छै। देखी त बुआ रे, जोत बुआ रे, देखियन रे, जोत जोत। फेकना अरे कतऽ छै रे बाबू फेकना? अरे नन्ना तू गोर लागै छै नन्ना। हाँ निके रह निके रह बाबू निके रह। अया ई बौआ ले चलो नन्ना अंगना। तब नन्ना नानी और ठीक ठाक छ न? हाँ बाबू सब कुशल मंगल छै। माँ गे नन्ना आइले नन्ना। गई में नन्ना आइलो। गई में आई कन्हर सूरज उगले से हमर बाबू एले रे। कन्हर छुआ देखा त गोर लागै छै बाबू। निके रह मल भगनी बेटी निके रह। यो फेकना के बाप केने छै यो हमर बाबू एले। बाबू एले? हां हां यो देखिन बाबू एले। गोर लगै छै बाबू। निके रह मामा निके रह। आयो आयो बेटियो फेकना। अरे मुरही रख रख जल्दी रह हमर बाबू एले रे। फेकना अरे बाबू ल कुर्सी आन के दही न बैठते हैं। ठीक छै जल्दी ला का जल्दी दी जल्दी दे दे बाप। आ कनी अहाँ खाना आर के नाश्ता पानी। तोबा बाबू अहाँ के सूझ है नहीं? यहाँ बैठे के रहे चाहे कुर्सी पर तो बैठ गेलिए अहाँ धरतीये पर। गई मियां बुढ़ा का डांर तोड़ देलकै। डांरो तोड़ रे तोरो सही से नहीं दियल आबै छौ कुर्सी। बैठू बैठू जो पानि लागे है पानि ला के चोटो लगल हैं बाबू? कतो चोट लगला? नहीं दाई ठीक छै ठीक छै। तो बाबू हमर माँ बढ़िया छै ना? हाँ दाई सब कुशल मंगल छै। तू सब छह ने बढ़िया से? हाँ हम सब बढ़िया छै बाबू। बाबू तू एल हक हमर दरवाजा पे तो 10-15 दिन रहबक ना? नहीं नहीं। हाँ हाँ ठीके कहन बाबू। पहले 10-15 दिन रहू आ गाय बियाल छै दूध खायब आ तकर बाद अहाँ के देब हमें। नहीं नहीं मेहमान हम नहीं रुकब कियाकि बुढ़िया असगरे छै आ बुढ़िया के 7 गो ताला मारि के आयल छियै। बुढ़िया के हमरा बिना नहीं निक लगे छै आ हमरा बुढ़िया बिना नहीं निक लगे छै। सार देख बुढ़वा बूढ़ भए गेलै अखनी तक एकरा नाक लगले छै। से नहीं तऽ हमरा दैया आबू। की ये रामचंद्रा वाली बुढ़वा नहीं मानत जेबे करत। यो नहीं माने छै ने तो जाइल दियो बुढ़वा के। दाय भाई। हाँ अच्छा ठीक छै। ठकना अरे जो मोटरसाइकिल ला लिहन आ नन्ना के छोड़ दिहन आधा दूरस के। अच्छा ठीक है बाबू चलो नन्ना चलो। चलो भाई देखो चल बौआ चल। दाय जाय छियो। गोर लगै छै गोर लगै छै बाबू। निके रह बाबू चल निके रह जाय छियो। बढ़िया से जाय रे। चलो नन्ना गाड़ी छै आगू में। चल बाबू चल बैठ नन्ना बैठ बैठ। हां बढ़िया जगह बैठ गेलो? हां बाबू बैठ गेलिया। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बाबू तू बैठ ना रहो। मैं कल का आराम से चलबैलो। अरे मम्मी रे बुढ़िया पागल छै कहलक जान जान हमरा खून करे ला भेज देलक उड़ारी में।